कहलू ठल्ला कऽ लै लए, ठल्ला नहि केलक आ साइकिल पर लटकल छी। तोरा कहै छलियौ ने ठल्ला करै लए। तऽ बेटा नहि गेल तऽ अहाँ कोन गतके छियै? अहूँ तऽ जैतियै रहए ने चौक पर। अरे अभी कथी ठेला करबै, अभी कुछो नहीं चले है, सब कुछ बंद भ गेलै, तोरा मालूम नहीं है? आय अरे कतौ रोक न रे, झिल्ली कचरी खा ले न, ठड़ा भऽ के रे, खाली साइकिल चलबै में लागल है। माय गे, आँय? बाबू के खाना उना नहीं देने छलही? रे सोहारी तरकारी खियेने रहियै भरि दिन, आ तैयो पेट में आगि लागल छै, देखै तऽ नहि छी। फेर कथी ला खाय ला डाँव डाँव कर रहल है? की करबही रे, सब दिन के रहल एकदम खाय खाय करैत रहै छै। खाय कखनो खाय खाय छै। एलही बौआ रे? हाँ बाबू हो, इहे गली में घर है, आब जल्दी। इएह गली में? हाँ। चल लगा दे बढ़िया से ताला मार इधर दियो। सुना, आ वहाँ पर जाय के बाद खाय खाय ला नहीं हल्ला कर लिया जब हमरा भूख लागले, भूख लागले। रे छाड़ा। हाँ बाबू। तू हमरे जन्मल, हमरे तू सिखेबे? हमर बेटा छे तू, आ तू हमरा को सिखबै छे तखन से? बात तू बुझबे नहीं करे छे बाबू, लड़की देख जाय छे, कुटमारे जा रहल छे, घट घड़ी जे तू के बा हमरा भूख लागल, खाय ला दे, खाय ला दे, त कहाँ से मैं तू ई बता। बात नहीं बुझैत रहै छै एको बेर। हे मौगी, तू चुपचाप रह, छट छट बड करे छे तखन से। चलो जल्दी चलो, हल्ला कर। यो ढोराय बाबू, यो खोचारल बाबू। आय आय आय, के छिया? देखै छी? आय, के छी? आय। दिने में ई मुंह बाबि के सुतै है। ओ के छी अहाँ? के छी? यो हम चूल्हापुर के चूल्हा छै। ओ चूल्हापुर के चूल्हा जी। हाँ, हाँ। आउ, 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 आउ। अब अरे यहाँ सब दोनों भाइया चल एलियै तऽ बाबूजी के किया छोड़ देलियै? ओकरो तऽ नहि आबतियै। बैसू बैसू बैसू। भाई नहीं है बाबूजी। आय? ई हमर बाबू भेले बाबू। ओ ये हा बाबूजी छथुन अहाँके? हाँ। नमस्कार समझी जी। नमस्कार नमस्कार। अरे अहाँ जे एलहुँ तऽ हमरा बड़ नीक। हाँ। लेकिन अहाँ अपना संगे माय के कथी लए लऽ एलियै? हे अहाँ बुड़बक छी यौ। आय? ई हमर माय लगतै? तऽ के लगतै? हमर बहू लगतै। हाँ। ई अहाँके बहू होतै? हाँ, हम ओकर से। नमस्कार समधिन जी। नमस्कार समधी, अहाँ कतेक देर से हमरा पहचानलहुँ? अरे देखने रहबै तब न चिन्हबै। आँय? अभी तऽ अनजाने बात भऽ रहलै हन, रिश्ता फाइनल होतै, देखा देखी होतै तब न आगा बात बढ़तै। आ गेल रहियै तिलकोर के जे तरुआ तैर कऽ हमही ने अहाँके आबि कऽ खियेलहुँ रहए। अहीं देने रहियै? हाँ, हाँ। ओ अरे बिसैरो जाइ छै ने, बहुत दिन भऽ गेलै। बैसू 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 बैसू, अपने सब बैसू। अरे कोनो तरहक दिक्कत नहि ने भेल अहाँ सबके रास्ता पेरामे? नहि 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 समधी जी, कोनो तरहके दिक्कत नहि भेल। सिर्फ यही कि गाड़ी घोड़ा नहीं भेटलै तऽ तीनों आदमी साइकिले पर एलियै हन। लटक के। करबै, सबके साथ ही समस्या है, बुझलियै? हाँ, हाँ। लेकिन काम काज तऽ करहे पड़तै ने। हाँ। हमरा एकटा बात समझ में नहीं आबि रहल हन कि अहाँ के बाबूजी एते छोट किया भऽ गेलखुन? बता दो हमरो। देखियौ बात ई है कि बाबू हमर पहिले फौजी में छलै, बुझलियै? हाँ। बॉर्डर पर जे लड़ाई भेलै ने, हाँ। तऽ दुश्मन तरफ से जे तोप छुटलै, फायर। बाबू अभी दुश्मन नहीं है, दुश्मन बाद में एते ना, अब तऽ तू रिटायर भऽ गेल है ना। बैसू ने अहाँ। की कहियौ बौआ, आदत जे पड़ि गेल है ने बंदूक उठबै के, हाँ, हाँ। से अखन तक नहीं छूटे आबिया। तऽ आब उ युद्ध खत्म भऽ गेलै, सुनै बैठा छी। तू, आब तू रिटायर भऽ गेल है। बात मतलब शोभा लगले है हिनका। शोभा अभी तक लागले, बुझलियै? हाँ। तो दुश्मन तरफ से जे तोप जे छुटलै, हाँ। ओहिमे बाबू हमर चपा गेलै, ओहिके आ, लपेट में हिरो चलि बा। एलै। बहुत डेंजर जे हिनका साथ भेलै क्या हन। एते छोट भऽ गेल? ताहि दुआरे बुझ हमर बाबू छोट भऽ गेलै। चलू हटाओ, छोट बड़ के कोन बात है, नहि जब तऽ तोपे हमरा- चले बेचारा के जान चल जेते, ई तऽ बच गेल। जान बचि गेलै, नहि बुझे तऽ इहे जानै बड़का छियै, बात है। शादी टाइम में 7 फीट के रहथिन। ओ। हाँ, जब हाइट हमरा से हाइट शादी छोट भेलै भऽ गेलै, ओहिसँ कोई दिक्कत नहि, की बुझलियै? जिंदा तऽ है ना। जिंदा। की देख इएह रहल छी तऽ कि हमर भेलै बाबू। परिवार के धरोहर। हाँ, हाँ। हैं? बिचला खम्मा घर के की समझ? हाँ, हाँ, समझ। बाबुए पर सब हमर दार मदार है, बुझलियै? चलू चलू। समझी? हाँ। आब तऽ सब बात भेलै, आब लड़की के बोलाइयो ने, कनि देख लेबै। ओ शुभ काम में विलम्ब कोन बात के, अखनी बजा दै छी। हाँ। बजाओ, बजाओ। बुझनी? आँ? गेदै। समझी? हाँ। अहाँ बचिया के जे नाम दऽ के बोला रहल छियै से हुनका मम्मी कहाँ गेलै, अहाँके कनिया? अरे हमर कनिया जे छै ने, ओकरा छै बच्चा होनहारी इएह महीना में। बच्चा होनहारी? हाँ, उ कहिया होतै ओकरे गेलै हन चेकअप कराबै लए। अहाँके अखन तक बच्चा होइते यऽ? की करबै, अरे पिछला साल एगो बेटी के बियाह केने रहियै हाँ तऽ फेर एकटा छौड़ी के जे जन्म भऽ गेलै बुझलियै आ फेर जे है फेर जे ई अगिला साल केने रहियै ओ लड़की के शादी हाँ। ओहोमे एकटा बच्चा के जन्म देलकै हमर कनिया देखियौ ई छोटकी के जे है देखा सुनी शुरू केलियै आ फेर देखियौ हमरा कनिया के हुअ वाला है आयो समझ हाँ क्या गो धिया पुता है से क्या गो हाँ अरे छओ गो छौड़ी छै हाँ आ पाँच गो छाड़ा भेलै बहुत जनसंख्या कम है यो समय की करबै सब ऊपर वाला के महिमा है। 11 गो बच्चा बाबूजी, हिनका भऽ हाँ गेलै। बाबूजी एक तरफ सरकार जे कहि रहल है जनसंख्या पर कंट्रोल करो जनसंख्या पर कंट्रोल करो अहाँ जे एकदम धरेने छियै एकदम 1200 रहिया पुरेने छियै आँय ई सब पर ध्यान दियौ कम से कम अरे जनसंख्या पर ध्यान तऽ दैते छियै लेकिन की अहाँके करबै पता है कि अपना देश में कते जनसंख्या भऽ गेल हन उहे के कारण गरीबी भूखमरी सब कुछ पैदा भऽ रहल है धीरे धीरे आँय अहाँके मैम एहि बात के बुझैत होतै कंट्रोल करे के कोशिश करै छियै लेकिन नहि भऽ पबै छै समझी तऽ इएह अहाँ ने करबै आब तऽ कंट्रोल। देखै छियै एक पर समझी एक नहि दवाइ करथिन। चलि गेलै एक पर एक सुइया चलि गेलै लोग सुइया लऽ लै है दवाइ लऽ लै है समझी नहीं आब कहे के कहू, मतलब ई है 11 गो बच्चा कंट्रोल अहाँके करैके लिए। भेल आ अखन शुरुए यऽ अखन कतेक हैत कोई गारंटी यऽ तऽ अहाँ वएह तऽ दिक्कत ई सब पर है ना। कंट्रोल करा लिअ नसबंदी करवा लियौ माइक के कऽ दियौ ठीके कहे हमर बेटा ई तऽ बौआ ठीके कहै छथिन हाँ हाँ लेकिन उ नहि ने कराबे दै है अहाँके तऽ किछु नहि बिगड़ै छै अहाँके अपनो ने कंट्रोल करे के समझी चाही के ने जान के खतरा छै उ कहे एक टोला हम बसायब अपन खानदान के दाइ। ई एक सब टोला हाँ ई सब दिमाग से बाबूजी हटा लिया सिर्फ हम दो और हमारे दो दो प्राणी रहू आ दूगो बच्चा रहे बस ओइसे आब ज्यादा की नहीं करबै हम दू हमारे दो आब तऽ अरे भऽ गेलै बाबूजी छोटा परिवार सुखी परिवार छोटा परिवार रहत तऽ सुखी रहत सब तै कुछ कऽ रहत समझी आ जागे अहाँ रहत तऽ ओकरा सोचियौ एहिपर। पढ़ाबे में लिखाबे में पालन पोषण करे में तऽ कहाँ से करबू तऽ धिया पुता के जते अहाँ सोचबै समझी चलू आब तऽ हमरा से मिस भइए गेलै समझी, जते आब धिया अहाँ- पुता से नहि होय अहाँ जते सोचबै छै। ओते समझी नहि ने बात सोचथिन में खत्म कर चलू बचिया के ठीक है बजाओ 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 अच्छा ठीक है बोलाइए गे दाइ गे बुझली यह देखियौ हमर बचिया के अच्छा इएह इहे बचिया बचिया भेलै हाँ पूरा जे है my पर गेलै हन एहने हिनकर माय छै हाँ लड़की तऽ बाबू? ठीक है ना हाँ से छोड़ा केना करै छै हे हम चेक करै छियै गए डुप्लीकेट है कि हमरा ओरिजिनल नहीं है जानिए ई हुनकर जे घर वाला भेलै से लेकिन बाबू एतेक छोट केना भऽ गेलै ओकर के छोट नहीं है ई पहले फौजी छलखिन फौजी फौजी वो भी इतना छोटा हाँ आ उ जे है बॉर्डर पर जे लड़ैत रहै तऽ दुश्मन के तरफ से जे तोप छूटलै फायर बुझलियै अच्छा समय अखनी स्थिर रहू ना अहाँ तऽ रिटायर ना भऽ गेलियै फौजी से की करिए समझ आदत जे पड़ि गेल है की करिए एकरा हाँ अहाँके तऽ ओनाहिते आबैत रहै ई सब बात बार बार अभी रुक ने अखन बात आ उ जे दुश्मन तरफ से तोप जे छूटलै से बेचारा कलकतिया पेड़ में जाकर टकरा गेलै अरे बाप तहिए से उ बेचारा छोट भऽ गेलै भऽ सकलै हन कहले कि ओकर सबके तोप जे रहै छै बहुत हेवी रहै छै ने हाँ सुनले छियै बाबूजी आ पढ़ले भी यहाँ छियै हमसब। शुक्र मनाही जे बेचारा तोप बर्दाश्त कऽ लेलकै हाँ उ चल दोसरा आदमी तऽ दाँत चियार के मरि जैतै चल गोर लाग गोर लाग गोर लाग सब आदमी के गोर लाग नीके रहू खुश रहू गै आय आ हुनका कहे तू छोड़ि देलही बाबू लेकिन उ तऽ हमरा से बहुते छोट है तऽ हुनका हम केना गोर लागे कि उ हमरा नहि लगथिन गे तू मत हिया हाइट में न छोट छत छथुन उ हैं हाइट में न छथुन छोट लेकिन बड़ है उ भेलै तोहर ससुर हिनकर सैं भेलै हाँ हमर समधी भेलै आ हिनकर बाप भेलै बुझली तऽ गोर लागिए गोर हुनको लाग खुश रहू कनिया खुश रहू चल आब ई बैठतै कतऽ अच्छा समझी एहन करू अपने जे है पत्नी के गोदी में चलि जइयौ किया कुर्सी सब नहीं है की चारिटा कुर्सी है की करबै चारे टा है केहुना तऽ एडजस्ट करऽ पड़तै ना हाँ हाँ कने तो एडजस्ट पत्नी के गोदी में चलि जाउ दाइ बैसू बैठू ठीक से। तऽ कनिया नाम की भेल? हमर नाम बुधनी छै। आ पप्पा के? पप्पा के नाम ढोराई जी। आर मम्मी के? मम्मी के नाम पुतनी देवी। आ गाँव कतऽ यऽ? ढोराईपुर। ढोराईपुर। बौआ पढ़ाई लिखाई में पूछलक। जे सब पूछे के अहाँ खरियार के पूछ लियौ, बाद में नहि कहब, बुझलहुँ कि नहि? पढ़ल लिखल कते छियै? एम बी बी ए कैले छियै। अच्छा। पढ़ाई में तऽ कोनो कमी नहि केने छियै, बुझलियै? खाना पीना में की सब बना लै छियै? खाना में बैगन के चटनी, आलू के चटनी, भिंडी के चटनी सब कुछ बना लै छियै। खिचड़ी सब। आ आम के चटनी जे पीसैया हमर बेटी तऽ मन करे हाथ के चटते रहू, तेहन के पीसैया जे महीन कऽ कऽ, केहनो मसाला के हलम हल कऽ की कऽ भेल पीस कनिया? दैया। लेकिन बाबूजी तखनी से छींक रहल है, की सर्दी जुकाम भऽ गेलनि की? एकरा तऽ 20 दिन मना केले जे भोर के नहि नहा। महीना में एके बेर नहाय छियै, 2 दिन 3 दिन नहा लेली तऽ हमरा सर्दी भऽ गेल। अच्छा, घर अंगना के सफाई सब कर आबैया ने? हाँ। आ सिलाई कटाई बुनाई सब ई सब जनै छियै? सब करे आबैया। सब गुण से आबै। सब कुछ में जे एकदम और परिपूर्ण पूछे के है। तऽ पूछऽ ना, हम तऽ नया नवल के छियै ना, तू बूढ़ सूढ़ छह, तू पुराना जमाना के छह, पूछो ना। बौआ बड़ चिकन हो कन कनिया। बड़ सुंदर हो। है ना पसंद अहाँके? हाँ हाँ, हमरा किया नहीं रहत। जब बड़ बुजुर्ग पसंद कइए देलकै तऽ फेर जे है एहिमे अहाँ जे छै से तऽ कनि बाबू, एतऽ बात ठाढ़ की? होउ तऽ। हौ बाबू। रुकू। हाँ बौआ। बीच बीच में छींक रहल है, एते देर से छींक कनिया छींक के- अहाँ कनि खड़ा होइयो तऽ। बुझा जकरियाल है सर्दी से यौ। दवाई तवाई नहीं करेलियै? अरे मना कहैत रहै छियै, बुझलियै? आ देख मार लियौ दे बढ़िआँ से। भिनसर के मारो एक बाटी के पी ले है। रे बौआ। हाँ। देखी ने रे, ठीक छै? सब ठीक है कन? अहाँ चला के फिरा के बजा के भुका के सब देख लियौ। चल चल, तऽ कते छीकै छै समझी, दवाइ देतियै रह के। चलियो तऽ गोल गोल। गे अखने तोरा की भऽ गेल गे? कुटुम एलै ने अंगना में, तू जे है छिकनाइ आ खसनाइ चालू कऽ देला। बाबू एकाएक हमरा एना हुअ लगलै। एकाएक एना हुए लगलै? बैसू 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 बैसू। देख ले। सब दिन के आदत है, जखने नहाय भिनसर का कि छिकनाइ चालू अरे कऽ कोई दे। बात नहीं, छोट मोट होतै सर्दी खांसी है ना। नहि जानो काकी दालि छौंकै छलै ने। हाँ। ओहि धक से ना लागि भऽ गेल गेलै, होतै। धक लागि। हाँ। पसंद आयल ना हमर लड़की? हाँ हाँ, बड़ आय? सुंदर है। आब जे है दुनू लड़का लड़की के एक जगह छोड़ दियौ। हाँ हाँ। दुनू आदमी आपस में बात करतै, तालमेल हेतै, तब कोनो बात आगा बढ़तै। हमरो इएह विचार छल समय। हाँ हाँ हाँ। हाँ। चलू अपना सब आपस चलू में अपना सब। बात बतिया लै छी। चलू समधी। आबू आबू आबू। तब हम अहाँके पसन्द छी? हमरा अहाँ बिल्कुल पसन्द छी, बहुत अच्छा छी। केकरो साथ अहाँके चक्करो चले है? चक्कर नहि नहि, चक्कर तक्कर हमरा आइ तक ककरोसँ नहि चलल। बाँकी जे है हम लड़की से हमर दोस्त छै, सहेली छै, आ लड़का सबसे नहि, बिल्कुल नहि। सेहे हेबऽके चाही। आ नहि अहाँके दिलमे कोइ है तऽ बता दिया कि हमरा दिलमे ओ लड़का है, ओकरा हम पसन्द करै छी। आइ काल्हि देखै छियै फेसबुक व्हाट्सअपके जमाना है, लोग चैटिंग करैत करैत कहाँ से कहाँ चलि जाइ है, बुझलियै? देखियौ। ई सब शादी बियाह जे है जिंदगीके सवाल है, जन्म जन्म साथ रहैके है। आ बादमे फेर शादी कऽ लेब आ तकर बाद कहबै कि हमरा अहाँ नहि पसन्द छी, एना ओना, हम दोसरसँ प्यार करै छली, ई सब बात नहि नहि, शादी अहाँके के ई बाद सब नहि बात शोभा के देत। शिकायत के बिल्कुल अहाँके मौका नहि देब। अगर अहूँके ककरो से प्यार उआर छै तऽ हमरा कहि दी। नहि, से तऽ हमरा ओहन कहियो नहि भेल हन आइ तक। केकरो हम गलत नजरसँ देखबे नहि केलियै ओ नजरसँ जे हमरा ककरोसँ प्यार हेतै। और हम पढ़ाई लिखाई में ज़्यादा ध्यान दिलियै, घरके काम काजमे, बाकी फ्री टाइममे ध्यान दिलियै ने, तऽ हम लड़का सबके बारेमे बिल्कुले नहि सोचलियै। ये तखनी से अहाँ सर्दी छींक रहल छियै, खाँसी भऽ रहल है की? आओर कथी सब होइए? नहि, बस ये खाँसी सर्दी कनि ज्यादे भऽ जाइ छै। आओर ओ हमर बाबूजी ठीके कहलखिन, भोरे भोरे हमरा नहायके आदत छै, बुझलियै? अच्छा। तऽ भोरे भोरे का जे ठंडा ज्यादे लगै छै। ई ताहि सब दुआरे लक्षण मतलब कहिया से भऽ रहल है? ई सब लक्षण मतलब कनि हटके रहू ने। हाँ, ज्यादा दिन से नहि। पहिले तऽ थोड़ा मोड़ा छलै, लेकिन ओते नहि छलै। एकाएक अभी हमरा ज्यादे सर्दी खाँसी जकाँ भऽ गेल। सर्दी खाँसी होइ है आ साँसो लैमे तकलीफ होइ है? हाँ, हल्का फल्का, वो ज्यादा नहि। ओ बोखार बोखारो लगै है? बोखार मतलब ज्यादा नहि लागै छै, 2 दिन 3 दिन से ओहो रातिके देह गरम भऽ जाइए। पता नहि बोखार छै कि कथी, लेकिन देह गरम लागैत रहै हमरा। यानी सर्दी होइए ना, खांसी होइए, सांस ले में तकलीफ होइए? ओ सब बात छोड़ू ना। आ बोखारो लागे ना? तऽ ओ सब बात छोड़ू ना। माथो दर्द करे है? सुनू ना, तऽ कहलियनि कि जे शादी समय- जल्दिए करू। हाँ। तऽ लेन देन में कहलू कि 2 लाख रुपैआ हाँ आ 2 भरि सोन हाँ आ एगो आ एगो मोटरसाइकिल। मोटरसाइकिल। देखियौ समधी आ समधिनी, गरीब आदमी छियै, एते मांग चांग करबै तऽ हमर बेटी केना बियाह जेतै? समझी देखै छियै 5 5 10 10 लाख छै हाँ। सब दऽ रहल छै। अहाँके तऽ 2 लाख रुपया मांगैया, आब 2 भर सोना एगो मोटरसाइकिल। गरीब देखियौ, हम गरीब आदमी एते नहि दऽ पेतै, कुछ कम करियौ, बुझलियै? आँय की घरो कम करियै? देखलियै जे फूस के है, ओहि हिसाब से ने कोनो बात समझी तऽ करबै। घरे देख कऽ ने अहाँके ओते कम जे छै से मांगि रहल छी, नहि तऽ एखन हमरा बेटाके 10 लाख दऽ रहल छलै, लेकिन अहाँके जे व्यवहार देखलहुँ नीक, तेँ हम 2 लाख रुपैआ मांगै छी। की करबै? अरे अहाँ सबके जे है कृपा होतै तऽ हमरा बेटीके तुरंत लगन हाँ। लागि जेतै, बुझलियै? ताहि दुआरे जे अहाँके हम तुरंत इन्वाइट केलहुँ आ कि अपने आबियौ आ लड़की के हमर देख घरो लियौ। दुआर तऽ देखलियै, 2 मंजिला ई कोठा, ओहन घरमे तऽ आइ 10 लाख अहाँ खर्चा करबै तऽ नहि भेटत अहाँके। बुझियौ जे नसीब बेटीके नीक यऽ जे हमरा घर जा रहल यऽ। एकटा गरीबके सरकार अपने कल्याण कऽ दियौ, हमर बेटीके अपना घरमे पुतोहु मानि कऽ राखू। तऽ तें ने बुझलहुँ? तें ने हम बात मानलहुँ, तें ने पुतोहुए मानैके लेल हम एलहुँ। इएह हमरा भेलै बेटाके मनुष्य। कहलाम छलै से बाबू पल्सर लीह गाड़ी। हाँ हाँ। अरे ओ गाड़ी तऽ देबे करबै, बेटी आ हमर दामाद जेतै आ एतै कथी पर? हाँ। तऽ अहेँके बेटी दामाद नहि जायत आयत? हाँ तऽ गाड़ी तऽ देबे हाँ। करबै। ओहिमे तऽ हमरा कोनो चीजके लालचे नहि। समझी हाँ। हमरा दोसर तेसर बेटा तऽ नहि छै, एके गो बेटा छै, जे देबै से तऽ अहेँ अपने बेटिए दामादके नहि की देबै? करबै समधिनी, ज्यादा धन लिए से धन वाला नहि हो जाइ है, बुझलियै? हम कहाँ- अपन संपत्ति अपन होइ है। हमरा जे सकरता लगतै से अहाँके देब, बुझलहुँ? आ पढ़ाई लिखाई में सेहो ने खर्चा बाबू, भेलै हमरो बेटा के ने। की करबै कहाँ चल गेली गे? ओ, की भेलो रो? इधर आबा, इधर आबा, जल्दी आबा इधर। की भेलो बौआ रो? की भेल बौआ यौ? इधर आ, इधर आ। की? ई शादी नहीं होतो, ई रिश्ता कैंसिल कर। की भेलो? कैंसिल कर। आइ केहन बात अहाँ कऽ रहल छी? अरे तखनी से ई छींक रहल है, खांसी भ रहल है, बुझली? हाँ। आ सांस ले में एकरा तकलीफ हो रहल है। हाँ। बोखारो लगे है आ माथो दर्द करे है। हाँ। आ बोखारो लगे है, माथो दुखाई है। ई लड़की के कोरोना भ गेलै। बाप रे बाप। गे माय, फायर। अरे सर्दी के तऽ 2 रुपया रुको, के रुको, दवाई रुको। एते तुरंत ठीक भऽ जेतै। नहीं, रुको। हमरा से दूर हट के रहू। समझी तऽ अहाँ पहिले बाप ने रे बौआ बतैतियै रो। हमरा, आँय? हाँ बाबू। रो अथियो नहि आनलियो मास्क। देखू की करबा, हट के रह। अब अपना सबके बुझा मास्क जांच हमरा करावे भूल पड़ता। गेलियै। आँय यौ समझी, अहाँके बेटीके पहिले से सर्दी भए गेल, ई हाँ कोरोना गे, रहै तऽ बाप रे बोलतियै ने। बाप। गे गे तोरा कनिको अथी विचार नहि होइया ओते खसनाइ आ छेकनाइ आँय? बाप रे बाबू बौआ बहुत रो। कोशिश करै छी, नहि रुक रहल छै तऽ हम की चल करबै? बाबू। सब बहुत हाँ। कोशिश अब 1 मिनट नहीं रुका, चला जांच करावे छी। अरे बाप रे, सब बुझला? गोरा के जांच करबे पड़तौ। केहन बात ए, अहाँ कऽ ओनिये रहल रहू, ओनिये। हट के रहू। आ सुनू, हमरा देह में अहाँ नहि सटू। बेटी में जे सटल छी आ तब आबै छी हमरा, जाओ जाओ हटू, देखू। चलो चल। हमर होय वाला अहाँ दूल्हा छी, हमरा छोड़ि के ए फेर कहै छी हट के रहो, दूल्हा कोन बात, अभी रिश्ता फाइनल नहीं भेल, कना दूल्हा बन गेली कन। ई रिश्ता के हम इहे पर सर्दी ठुकराबै भऽ छी। गेल है, ओकरा हम दवाइ आनि देबै, तुरंत ठीक भऽ जेतै। नहीं नहीं नहीं, नहीं यौ, कोरोना पहिले वायरस जांच वाली सब कराउ। बियाह नहीं करब, हमरा कोरोना वायरस नहीं फैलावे के। चल गए। चल बौआ रो। बाबू चल चल चल। चला चला। चल चल निकल निकल। यौ समधी। जांच करावे पड़तो, चल चल चल। यौ समधियौ, बाप रे, अब चौपट खा देलकै। ई कते मेहनत से घटा के बना के लायल रही आ से भागि गेलै। बाबू एहिमे हमर की गलती? हम तऽ अपना जनतबे बहुत रोकेला कोशिश केलियै, बहुत रोकलियै, लेकिन नहि रुक पाबै छै। अरे बाप, आब तऽ हमरो तोरा पर शक भऽ रहल हन। आँय, ई चलि जाइ तोरा कोरोना भऽ जेतौ तऽ हमरो ने भऽ जायत गे, आ पूरा गाँवो समाज के ने भऽ जेतै। आँय, अगर जांच में तोरा निगेटिव निकलतौ हाँ तब तऽ शादी भऽ सकै हो, आ यदि पॉजिटिव निकलि जेतौ तऽ बस दुनू बाप बेटी इलाज कराबो हॉस्पिटल में। चल चल, इलाज करबै छी। देख लेलियै श्रोता बंधु, कते बड़का बात भऽ गेलै। ताहि दुआरे कहि रहल छी कि अहाँके परिवारमे, गाँव मोहल्लामे जखने एहन परसेंट भेजतै जकरा खाँसी होय, छींक आबै, बोखार लगै, सांस लेबऽमे तकलीफ होय तऽ तुरंत जाकऽ यहाँ जे डॉक्टरसँ सम्पर्क करू आ ओकरा जाँच करबाउ, नहि तऽ एक आदमीके बीमारी होयके कारण सब आदमीके बीमारी पड़ि जायत। आओर कोरोना बहुत खतरनाक बीमारी होइ छै, जकरा लागि जेतै ओकरा जाने लऽ लै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अपने सब सुरक्षित रहू, सचेत रहू आ हमेशा जे है नाकमे मास्क लगायल करू। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।